ओ अहाँ खातिर अलगे पोर के राखि देने छै। माँ हमरा में तनी बेची दे। हाँ जितमान बाबा, हमरा बेटा के जिंदगी दिया, हमर बाप के जिंदगी दिया, हमरा घर वाला के सामान दिया। यो हमरो साथी ढर न ला। नहीं खेतै से का हेतै ख्याल डॉक्टर मना क्या देने छै ने। सही में क्यारा पड़ि गेलै ना। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। हाँ ठीक है, चाय पियत रहिए। हाँ अब धो देते। ए। हाँ ठीक है। एना को मनुष्य केलकै या हरदम हमरा पी लगले रहै छै दिन आ राति। हैं गए एको घोट चाय नहि पिलियै या। जा। हैं आ केना कान कम के धए देलको ओकरे एहिठाम पीबै हमे? हाँ। हैं ओकरे एहिठाम पीबै? ई साउस छियै हमर दादी छियै, दादिया साउस छियै कि पितिया साउस छियै? जे नहि बुझबी। एना को मनुष्य केलकै या हरदम एखन मन सिरिंगे रहै छै, हरदम एखन मन सिरिंगे रहै छै। एको घोट चाय नहि पिलियै या, लए कखन बनबै नहीं छियै, बुझबी से दाइ गे, अंगना में 103 जगह बुढ़िया हमरा करैत रहै छै हर समय। मोबाइल साइलेंट भए गेल रहै तऽ आवाज नहि आबैत रहै। कथी के हर हर खटखट? हरदम हर हर खटखट, हरदम सरहिनिये नहाइत करैत रहै छै, हरदम मस मस करैत रहै छै। हैं एना कहूँ मनुष्य केलकै? खाइत पियैत हरदम चाय नाश्ता खाइत लहाइत सोनाइत कखनो नहि सोहाइत छै। हे भगवान, कतऽ से की उठा कऽ ले आनलकै गौ बाबू? गौ अंगना मे सुख चैन नहि रहऽ दै छै हमरा गौ। राखो गौ बाबू, ए, गौ कथी? केना कऽ रहबै गौ? कथी कथी हल्ला करैत रहै छै, आँय? कथी कथी हल्ला करैत रहै लाज छै? विचार छै, शरम छै, निर्लज्जिया के छै, एको रति बेशर्मी के केना हाथ छोड़ि कथी देलकै? कहली? निर्लज्जिया हमरा कहली? छै बेशर्मी के शरम छै। कहली ने बेशर्मी, तखनी तोरा चाम गै, चढ़ि हाथ गेल। तोरा फुटि जेतौ गे। फुटतो तोरा। गै, देखै छै उगलहा दिन कर दिन आना, तू कोन करम केलही अखनी साउस के हाथ उठा देली तू निर्लज्जी, तोरा शरम विचार छौ गे? बेशर्मी हमरा केहन के हाथ छोड़ि देलकै हे भगवान। हे निर्लज्जी बेशर्मी, तोरा शरम विचार अखन जे कहि देबै छौड़ा मुनसा के कहतै तोरे गलती छौ, तोरे गलती छौ। एको बेर ने एकरा कहतै, एको बेर ने सैतै हटै छै, एको बेर ने छौड़ा। सारा तोहर गलती छौ गे, बेट खाउ की। गौ बाबू, गौ बाबू, गौ हम नहि रहबौ, कथी लए हमरा हे गे, जियै नहि छियै? रहबी तऽ निकाल जो ना हमरा से, निकाल, जा ना, निकाल ना। जा फोन करबो तऽ हर हर खट खट करत रहै, 103 जगह लगल रहै छै, केना कऽ? हमरा से लगबी ना तऽ मारि देबौ तोरा, भगवान घर पहुँच जेबा। कहि देलियौ यौ। मरि जो, डर होइ छै ककरो अंगनामे हमरा? बोला बाप मरला, बाप के बोला ले सारा मुसे तो धारो कता से दौड़ल। हे गे फूल छोड़ी, की भेल हौ? आ कथी तू लागि जबी हमरा पर लगबी? कथी भेलो तोरा? नहीं एकरा देह में जे तू भिड़ै छी, एक राति मारा 3 गुण बफरा है रे जे रे काटे। हां तऽ हम जे भानिया ही कते छै ई गो। नाम तऽ तोरे न लागि जेतौ गे। आ हमरा से तऽ ओकर सब चुरकी सब उखड़ उखड़ लेबै, बुझली तोरे ना? न दही चलिए तो ओना सा देखतो। तोरे जमना हमरा ए मटका समझी। हल्ला कथी के हल्ला छै? धत तोरी के की कहबी तऽ ओंघरनिया दिया लगैया, एक रति किछो होइ छै। गिर पड़ले उठेलिए तऽ हमरे गार पड़ै छै। कहू तऽ एहनो एहनो बात अखन हमरा नहि बाहर देखतियै। रहै, गिर पड़ले तऽ उठेलिए तऽ हमरे चारिटा बात कहै छौ। अंगना बाहर रहे गिर पड़ले। हां, एबे देखै छथिन ने बढ़ैन। तू ये लगरा उठबै ल। उठेबै ल तऽ गारि पड़ल। तब बाबा हम एलियै है दौड़ बता भए गेलै ने। अंदाज हमरो लगैया मछिना भए कथी के अंगना में होइ छै ओढ़ा डाल? बता भए गेलै। की भेलौ गे? टूटि गेल माय के हड्डी, लए जो क्लिनिक लए जो ना। कथी भेलौ माय गे? देखी तऽ कते नीक लताम नाना आयल जाय, कथी केलही माय के? ए अंगना बाहर तो गिरलो उठेलियो तऽ हमरे चारिटा बात कहि देलको। एगे तऽ देह में शक नहि लगै छौ, साह लगै छौ गे। भागले रे तू, भागले हमरा साथ। हमरा आरके नहि सोहै छियै एखन। तोहर तऽ कामे छौ माय तेहन छौ ने। तऽ चुप जब अंगना बाहर चली देह में तोरा घुमड़ी लगल तऽ बैठ जाना के गले किए जाइ छी? समधिन हे दू बोतल लवर चौदा हमरा अंगना से निकाल। देखै छियै ककरो नहि सोहै छियै अखनी हम। दू बोतल पानिओ चढ़ा रे गिर पर भी तू डाँट टूटि जेतौ ओकरे जकाँ। बंदा चलि तैया से लागि गेल छै। उठ ना गे। भगवान जानो बाउला हेरो, जानो भगवान। गेलही तऽ देखै बाजार। छी, देखै छी पहिले बुढ़िया कसम की। पेट के न भरलो तोहर के? कतऽ नहि पेट भरलै? बाजार जे गेलही ये के लिए तो तोरा की बिगाड़ लियो से हम कहत। हैया बिगाड़े छै। अरे तो हमरा अपने करनी भेलो यार। अपने खसला। झाड़ू तोड़ि देलकै मारे मारे हमरा। अपने खसला। ए झूठ नहीं बाज ना तऽ नीक देखी, नहीं देखी। हेतौ। हे मार ली। रह बाग नहि। जमा केना? छोड़ ना दही, मार कथी लए करै छी, मार कथी लए करै छी? सही न ले। तू कह ना सही, तू बात बुझ न तू, तो बात बुझ न तोरा सब। भैया तामस अरी से सब के छै ना तब जाइ छै खोचारै लए। मार लगो गे अपना सके। सब झाड़ू तोड़ि देलकै मारे मारे चाय पिए मार से लिया छिनका एकरा। कहत है भैया अहाँके जे हम मारना है ओकरा। मारिए नहि सकै छै। आब हम खिसियब। कथी ले खिसियेबै से कहत? आब खिसियब। नहि मारबे ने केलकै। छै रे जुआली। ओकरा आब झूठ से खिसियब। बैठो ने, ओकरा सात मुट्ठी में एक मुट्ठी गइल जेतो, गइल गइल ले। हाँ, हमर माय बलो से तऽ नहि कहैत हेतै, बलो से कहैत हेतै। हे गई, हाँ? सौ से दै छै आशीर्वाद है तऽ चुप। बलो बलो से उ कहै छै, पागल छै उ। तब हमरा पे विश्वास नहीं है, मैं पे विश्वास यो। विश्वास के विश्वास के बात छै, तू ओकरा कहली कुछ, कहली कुछ तब ने ओकरा कहली। वएह बात तऽ तोर वएह कहै बात छियौ। कहली कुछ तऽ बात वही पर दही ना, वही पर। सोच के रहै छी, ओकरा सोच के मार रहै छी। सकबै हम। मुड़ी पकड़ के नहि, माथा के नहि तोड़ देबै। ओकरा मार सकबै आ मुड़ी पकड़ के एना के घुस के भी तोरे कारण से सब समझी, एक बेर एकरो दियौ ने, ओकरो तोरे भेट कारण। खाली ई करैत रहै छै, यही करे ला बाजार से एली, कहलियो ओतै रह। सब तोड़ तोड़ दही ना पकड़ के। सुनै छै, मत करो, तोड़ दही ना। मत करो, सुनै छै। आब कहू केना करबै? केना करबै? तोरा छोड़ि देबौ, बच्चा छोड़ि देबौ, छोड़ि देबौ, उहे लगल फटाफट जवाब। छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, दियौ। एकरा ती बच्चा देबै तऽ नहि हाथ समय पड़ि जेतै खराब भए जेतै। की नहि सब बुझै छै। हमरा सामने में बुढ़िया के हाथ छोड़ि देलकै। अहाँ आरके तऽ बुढ़िया के खून के देखै छियै, एक रति नीक आ बेजा करै छियै तैयो आब बुढ़िया अपने समांग ला रवि सो समझी। बुढ़िया करे जे समांग लड़े। समझी ओहिना होइ छै। दुनू बाप बेटी के एहन मिलान छै, ओकरा चोटियाबै छै। गई तोरा से मिला नहि छै हमरा, समझिन खातिर हम एकदम सिंह सिंह करै छै से को देने के छै अपना बेटी के। से तू किया ने कहै छह? माय के सिंह बढ़ल छै, जाइ छै भोंकै ला तोरा। आँय? दही ने दैते रहे ऊपर से। ककरो कोइ काबू कतऽ मे जेतै? नहि छै। कोन बाप लग जेतै भागि के ई? बाप तऽ एकर एहिठिना छै, भागतै कतऽ? जेतै कतऽ? कतऽ नहि जेबै, कतऽ जेबै? कोन बाप लग जेतै? दैते रहे ऊपर से। एकरा से हम नहि। हमरा 2 मिनट समझाबे नहि दिअ। ए केना करबै? या तऽ अलगे छी गे, आब कतऽ जेबही तू? ओकरा तऽ हम ओकरा हम तबो रह न रे, स्थिर से रह न। दिन कथी भए लए गेलियै एना हम ओहि करै छी? खातिर। कथी खातिर झगड़ा भेलो से किछो कहबी? खातिर ना हम बैठ कऽ ना चाय पियै छियै। तब? उ घर मे ओना पियै छलै चाय, हम चाय पियै छियै। पर भए गेलै, हेतने रहलै ओकरा कि कते रहलै, हम भरले गला से एक एक घोंट तऽ लेलियै कि ना ना लैठा ओहिमे का धए। ले कहो तऽ। की करतै बे? हे एहिठा नहि हम हेतै रहौ यौ। तोरा तब भरिसक ध्यान उ देने कमि हेतौ। गेल हेतै, कमि गेल हेतै आओर धए दै तू छी। हमरा नहि लबर छछा बजे करती। हम कहते छी अहाँ के दिल बीच माथे जोर से साफ रस्सी लैत रहै छी। हमर तऽ कोनो बाते नहि एकरा रहै। जहैठिना तोल न। ओहिना बरबै। बरबै रे। कहू हे यौ समझिन अहाँके बरबै रे, एकदम बरबै रे। पुछियौ तऽ जहैठिना एकोटा तोलबै तऽ अहिना एहिना मे बरबै। गुहा लग गुहारि उठबैत रहै छै। हाँ। एको दिन अपना बेटी के यहाँ कहै छै, एना के सिंह सिंह केलक हँ। गै एना सिंह सिंह तू करै छी कथी? ओकरा कहलियै ने। हटल नहि छै। भरि के जमा के देह तोड़ देबो मारैत मारैत छै, हम कहि दै छियौ। तोही छी माय जमिया छौ। अकरा से कमजोर हम छियै, ओकरा थुइर देबै की? पकड़ के काला के यार, मसला। मरि गेल छी, हमरा आरके मरि गेल छियै। मरि गेल छी। कोनो गारंटी खाल खैंच के खैंचड़ी बना के नहि पिटलियै तऽ कहना आ रहत। एकर खाल घीच के ढोलक बना लेबै हम। देखियौ मन हमे सनकी, तऽ देखते छियै तऽ हम करबै मन की? सनकी पहिले देख लियौ। सामान तऽ तोरे ने छियै। सामान की हमरा कहबै छियै। छी जे आबै छी ने दिस हम डरै छी। छोड़ दे बाबू, हटा ना। हे तोरी हटा ना, तू लोढ़ी दे दे, तू तामस चढ़ि गेल बुढ़वा के, जे रोल हटा ना। हेगो बाप, हेगो रोल रोल लड़ि के तामस हटा ना अखनी। हेयौ अहाँके नहि बर्दाश्त करतै, अखनी छोड़ि नहि दियौ। तामस चढ़ि गेल छै। बीच मे नहि बाजू। झाड़ि देलियौ बीच सब मे नहि पानी के तऽ ध्यान फेर मे भांगल तऽ बाबू एगो हमरे गलती भए गेलै, अरे माफ कर। ए, बहुरिया हमर छै, मारि बुझली? खाइ छियै हमे। माय आगे। मारि मारि खाइ छियै हैं? एगे बेटा पुतोह लागले बहु my के। देखी देखी भाषा के पहिले एगो ठीक कर। मोन तऽ कहैया कि एकरा भाषा। बागनी धोइ देतै। हम तऽ हट हट हटा ने रे, हटा हटा रे, तू आकर हटा ने। केहन अरे बोली तू आकर भाषा हटा ने। निकालै छी? छोड़ि नहि दियौ। नहि, नहि, हटा। अहाँ बुझै वाला आदमी छै, उपजबै तऽ दैते रही। राखू ओतऽ। दैते बाप रही। रे बाप, हटा ने तू रे, हटा ने। छोड़ ने दे बाबू, बड बड्डे मारलियै। एहि लए कऽ लागि जेतै तहन तऽ हे हे हे, देखी बाबू, हे, राख ने तू, राख जेबै ने। थकू छै। राखू ने। राख। हटा ने तू। एकोटा दाँत तोड़ा तो बाप देखी बाप रे, मार ने के घर झुक ने। कहै छै तोरा ने। धनी एकोटा दाँतो रे, एकोटा दाँत थुइर टूटल देबै है। दाँत बुढ़िया के, तोड़िए देबै। कहै चल घर जो, कहै चल घर जो, ए, कहै चल घर जो। हटि जा। बदलै वाला छै, बदल देबै। बदलि देबै, नहि राखबो हम, नहि रहऽ देबो। राखना तऽ हम छियै गे, तू बदलब ही नहि तऽ एकटा और रिकॉर्ड। रह न, ककरो चांस दही तबे न। एकरो मन ठीक, तबे देखी एकरा बरबरे केना भेल चल जाइ छै। अरे नहि हेतै। आगो बाप एक रति अंगना से बाहर भए छै माय। अखनी एकटा हम नहि आयल छियै, खून भए गेल रहै बुढ़िया, खसि पड़ल रहै, उ हम उठबै छलै। कल पर मुँह धोइ छै, ई कहै छै की? सपोर्ट की करै छै? बुढ़िया खसि पड़ल रहै, हम उठबै छै। आ करै कहै छलै की ओकरा? आ ई कहै छै की दही नहि नहि छौ अंगना मे, हमरा दही नहि। नाम नहि कहू समधि, कहू तऽ अहाँके हम मारऽ सकबै, समधिन के हम मारऽ सकबै, हमर के छै बहुरिया? अहाँ चलू, अहाँ चलू। हम चाह पी हेयौ पानि चुबै वाला। सपोर्ट कते मारै छै गे, अहाँ सपोर्ट। चलू। राहुल एक रति समझा दे। अहाँ चलू ने। तेरी के समझाबै। जाउ ने, यहाँ जाउ ने, जाउ ने, जाउ ने। बाप रे, अंगना में केना के रह सकबै? एहन नटीन छै रहै वाला हे अंगना घरमे। भगवान, हे दिन कर भागे। पुतोह के साथ मुट्ठी नहि शराब दै के, नहि शराब दै ने, बेटा पुतोह के नहि शराब दै छै, तोरे न छियौ गे। नहि छै हमर उ। हे गे, तऽ अखनी रिश्ता मे से माय गे एकटा बात सहिए लेबही ने, ओही मे आइ काल्हि कहै छै। सहै छै तऽ ओहिमे कते सहबै रे? कहै छै बुढ़वा सब, बुढ़िया सब कहै छै साबिक मे, हे साउस तर बसली तऽ बसली, पुतोह तर बसही तब भेली जनी जाय। एकटा बात सहबी, जब तक सहे के क्षमता नहीं राखबी माय गे, ओना कछा बनि के भीड़ जेबी, लोग अड़ोसिया पड़ोसिया पर की कहतौ से नहि बुझै छी तू गे। बड सहलियै बौआ रे, कते सहबै? ए सहै बेसी जोर से पटकलकौ गे। घिसियलकै ओतै से लए कऽ ओतऽ तक घिस। तऽ हला मुँह बंद रहो, हला नहि भेलौ हँ, केना? की करबै, मुँह मुनि दैत रहै बुढ़वा या उ दुनूटा। बुढ़वा के तऽ देखिए कोन बाँस के दहा बनै छै, एकरा हम देखा देबै। जो जो लोर तोर पोछि ले माय गे, एहिना होइ छै गौ बाप। एक रति अंगना खाली करै छै, अंगना मे अपन मन भए जाइ छै। केना के जानि जाइत के हम चित्त भरबै? कतबो समझा के जाइ छै, अपन बनि नहि बिसरै छै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले, तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।